जय हिंद फ्रेंड्स। आइ हम मैथिली पद भाग के अध्याय 9 पढ़ऽ के लेल अध्ययन के लेल आबि गेलहुँ, जकर नाम अछि अहाँके बच्चा। मैथिली पद भाग के चैप्टर नंबर 9 जकर नाम अछि बच्चा, जकर लेखक अछि अहाँके उदय चंद्र झा विनोद। की नाम यऽ? उदय चंद्र झा विनोद। हम कनि एहिके बारे में जानकारी लऽ लै छी सब गोटा। बच्चा चैप्टर के नाम अछि बच्चा। बच्चा नामसँ बच्चा के बच्चा जे होइ छै से भूत वर्तमान मतलब प्रेजेंट में भी जरूरी अछि अहाँके। आगा जे अपना जीवनक जब अंतिम मोड़ पर कोई व्यक्ति रहैया तो हुनको अपना बच्चा के सहारा होइया। तही के बारे में चैप्टर में कवि अपना माध्यम से बताबऽ के प्रयास कयने छथि। उदय चंद्र झा जी के जन्म 5 अप्रैल 1943 ईस्वी का भेलै। कहिया भेलै? 5 अप्रैल 1943 ईस्वी का। जन्म स्थान अहाँके दुल्हा गाम मधुबनी। मधुबनी जिला में एगो गाम अछि अहाँके जकर नाम है दुल्हा गाम। मुदा ई बाद बासी बनि गेला, मतलब जन्म लेलखिन अपन मतलब एहि गाँव में और बासी बनि गेला रहिका गाम के, मतलब बासी रहैत रहिका गाम के, मतलब कि दुल्हा गाम मधुबनी में एकर जन्म स्थान भेलनि और बासी छथि रहैत रहिका गामक। अच्छा, हिनकर सबसे पहले कि भारत सरकारक एजी ऑफिस में उच्च पदस्थ अधिकारी के रूप में सेवानिवृत्त भेलाक बाद ई मिथिला विश्वविद्यालय में जे ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय जे दरभंगा में अछि ओहिमे वित्त पदाधिकारी के रूप में कार्यरत छथि। मतलब कि भारत सरकार के जे ऑफिस अधिकारी में एजी ऑफिस में उच्च अधिकारी के रूप में जब ई सेवानिवृत्त भऽ गेला, जब रिटायरमेंट दऽ देलखिन ते भेलाक बाद ई मिथिला विश्वविद्यालय में ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय में वित्त पदाधिकारी, कोन पदाधिकारी बनला? वित्त पदाधिकारी। वित्त मतलब जे पैसा के डिपार्टमेंट जे होइ है कि ना, वह के ई पदाधिकारी बनला। साथ में मैथिलीक साहित्यकार में विनोद जी नाम से प्रसिद्ध छथि। उदय चंद्र झा जी विनोद मैथिली साहित्यकार में विनोद जी के नाम से प्रसिद्ध अछि। कोन नाम से प्रसिद्ध छथि? विनोद जी नाम से। विनोद जी कोन कोन विधा में लिखै छथि? कथा, नाटक, निबंध आदि अनेक विधा में लेखन कयने छथि, किंतु कवि रूप में हिनक ख्याति सर्वाधिक छथि। लिखै छथि बहुत सारा विधा में, जेना भऽ गेलै कथा, नाटक, निबंध, एहि सब में, मुदा सबसे ज्यादा ख्याति हिनका मिललनि कवि के रूप में। हिनका यात्री जी के चेतना पुरस्कार और मिथिला विभूति सम्मान भेटल छनि। कोन कोन भेटल छनि? यात्री चेतना पुरस्कार और मिथिला विभूति सम्मान। यह अछि अहाँके उदय चंद्र झा जी के कुछ उदय चंद्र झा जी के बारे में कुछ जानकारी। अच्छा, बच्चा चैप्टर के नामे से स्पष्ट है जे हम अहाँ सबके पहले बता देलहुँ। आब चैप्टर के भावार्थ अपना सब जाने के प्रयास करब। हाँ, तो आब हम सब चैप्टर के भावार्थ जाने के प्रयास करब। सबसे पहले हम अहाँ सबके कुछ बता दूं कि जीवन के यथार्थ और प्राकृतिक विधान अछि जे मानव एहि बच्चासँ की कऽ सकैए, अपन वर्तमान आ भविष्य सम्हारैत छथि। बच्चा बिना जीवन निरर्थक भऽ जाइत अछि, है ना? जे बच्चा बिना जीवन निरर्थक भऽ जाइत छैक ने। बुद्धिहीने लोक बच्चाके व्यर्थ बुझैत छथि कि जे व्यक्तिके बुद्धि नहि यऽ वएह व्यक्ति बच्चाके कहैत होत कि व्यर्थ है। बच्चा तऽ वर्तमान आ भविष्य सम्हारैत अछि, है ना? कहि रहल है कि जीवाक लेल जगत लेल आवश्यक होइछ बच्चा, आ वर्तमान होइछ भविष्य होइछ जीवनक अर्थ होइछ बच्चा। ओ बकलोल छथि जे कहैत छथि बच्चाके व्यर्थ। हम अहाँके पहिने बतेलहुँ कि कवि की कहि रहल छथि कि जीवनक यथार्थ आ प्राकृतिक विधान अछि जे मानव एहि बच्चासँ अपन वर्तमान आ भविष्य सम्हारैत अछि। बच्चा बिना निरर्थक भऽ जाइत छैक। की निरर्थक भऽ जाइत छैक? जीवन। बुद्धिहीने लोक बच्चाके, जे व्यक्तिके बुद्धि नहि है वएह व्यक्ति कहि सकैए कि बच्चा किया व्यर्थ बुझि रहल यऽ बच्चाके, छै ने? आगाँ कहि रहल छथि कि संघर्षरत जीवनक नारा होइछ, बुढ़ापाक सहारा होइछ, जीवन धाराक कुल, जीवन धाराक कुल प्राकृतिक वनफूल सृष्टिक अनुकूल होइछ बच्चा। ओ ढहलैत ढहलेल छथि जे एकरा बुझैत जानक जपाल, ओ कंगाल छथि। कवि बता रहल यऽ कि बच्चेके बच्चेके आशा आशसँ लोक अपन अनेक परिश्रम आ कर्मशील बनैत छथि। ओ जीवनक सार्थकता होइत अछि। कारण की छथि? प्रकृतिक एहीसँ चलैत अछि, प्रकृति यहीँसँ चलैत अछि। सृष्टिक विधानक परम कर्तव्य अछि, मतलब दुनिआके नियम अछि बच्चा। जे व्यक्ति एकरा बोझ बुझैत छथि से भिखमङ्गा छथि। बच्चाके जे व्यक्ति बोझ बुझै छथि ओ व्यक्ति की होइए? भिखमङ्गा टाइपमे भऽ जाइए, ओ कंगाल छथि। की छथि? कंगाल छथि, छै ने? आगाँ कहि रहल अइ कि बच्चा जीवनक मिठासे नहि कोतवाल हाथक गरासो होइछ सम्बन्ध सरोकार। तमाम कारोबारक प्रेरणा होइछ बच्चा। जीवनाकाशक ध्रुव तारा दिशा दशाक ज्ञान दैछ आ जीवनके मान दैछ बच्चा। मतलब कि बच्चा जीवनक परमानन्द होइत अछि, संसारक संरक्षक होइत अछि। हमर हरेक काजक प्रेरणा आ जीवन रूपी आकाशक दिशा देखबैवला ध्रुवतारा बच्चा होइत अछि। जीवनमे बच्चे प्रतिष्ठा दैत छैक, छै ने? जीवनमे बच्चा की करैया? प्रतिष्ठा दैत छैक। आगाँ कहि रहल छथि कि बच्चाके ओहिना नहि कहल गेल छल भगवान, ओहिना नहि प्रिय भेल बाल लीला। बच्चा संधान होइछ, परम्पराक करिएटा नहि संतान होइछ बच्चा। बच्चा नहि तऽ किछु नहि, कतहु नहि आ ककरो नहि। कोइ बच्चा परम्पराक करिएटा नहि, ओ जीवनक उद्देश्यो अछि, तेँ ने ओकरा भगवान कहल गेल अछि। भगवानक बाल लीला सेहो प्रसिद्ध प्रसिद्ध पाओलक अछि। तँ यदि बच्चा नहि तऽ किछु नहि, कतहु नहि कहल गेल अछि। इएह एहि चैप्टरके भावार्थ अछि अहाँ सब गोटाके हम जे हम बताबऽके प्रयास केलहुँ। आओर यहाँ एहि जगह किछु क्वेश्चन अछि जे अहाँ सब बनाबऽके प्रयास करबै। एहि जगह कुछ प्रश्न यऽ अहाँ सबके सामनेमे जे अहाँ सब बनबऽके प्रयास जरूर करबै। सप्रसंग व्याख्या करू सेहो अछि। जय हिन्द।